जर्नी जाति के टेम्पू बस ट्रेन में अगर जर भऽ कऽ चारि गो बैठ गेल तऽ मंजिल पर पहुंचैत पहुंचैत में रिश्ता नाता सब जोड़ा जायत रस्ते में सबके बीच में। आ एके रत्ती किनको उल्टा सीधा भेलै तऽ सब रिश्ता बनला बाद ध्वस्तो भऽ जायत। आब देखियौ, फेकन भाई दुनू प्राणी बाजार से चलि अबैत रहे एक दिन सामान उमान लगा टेम्पू में। टेम्पू में फेकन भाई दुनू प्राणी रहे आ साथ में 4-5 गो महिला सब सेहो सब रहे, सब बैठल रहे। आ फेकन भाई के कनिया सामने में बैठल महिला रहे, तकरा पूछि देलकै, है कतऽ गेल छलियै? तऽ ओ महिला कहले, की करबै, देखै छियै बौआ के जे देखाबऽ गेल छलियै अस्पताल में, बड़ बीमारी से घर परेशान भऽ गेल, केकरो ने केकरो किछु ने किछु होइते रहै। फेकन भाई कनिया कहे, की करबै, घर घर में सएह बात है, सबके इएह बात है, एगो के एगो के तबियत खराब भेले रहत, लगले रहत बड़ बीमारी से घर तबाह भऽ जाए। आब एक दोसर जे से अपन दुख सुख बटल के तऽ सामने वाली जे से फेकन भाई कनिया पूछे, अहाँ कतऽ गेल छलियै? फेकन भाई कनिया कहे, अठजाम ठेकने छियै, भगवान के पूजा अठजाम जब के सामान सब लबऽ गेल छलियै दुनू गोरा, नहि देखै छियै झोरा सबमे। आ बात होइते होइते पूछि देलकै, आगे ससुरा कतऽ है, नैहरा कतऽ है? आब नैहरा के नाम कहलकै, तखन के फेकन भाई कनिया कहे, आय गई मैं ओही गांव में तऽ हमर बहिनो बसे है। आब एही बात पर रिश्तेदारी पर घाट हुअ लगले। आब ततेक प्रगाढ़ होले जे होइत होइत बगल में बैठल फेकन भाई मने मने सोचि रहल है, हमरा बुझाय रिश्तेदार के संख्या में एकटा संख्या और बढ़ि जायत। कहिते कहिते कहीं इहो ने कहि दे कि पूजा अठजाम में उ सब परिवार चलि आबे, नौतो हकार ने कहीं दऽ दे एहिठाम। लेकिन के गाड़ी बढ़ले तब फेकन भाई कनिया देखे कि ओकरा झोरा जे रहे पूजा वाला सामान के, ओहिमे झोरा में महिला के पैर लागल। तऽ फेकन भाई कनिया चट दऽ बाजि उठले, आइये देखियौ तऽ केना जे पूजा के सामान में केना लात लगौने छियै, दिमाग नहि है एको रत्ती? आब एते कहिते सामने वाली कहि रहले है, केहन बात बजी, दिमाग नहि है तहीं के दिमाग लग हम एते जे राजकाज चलबै छी, तऽ बजबो के कोनो ठर ठेकान नहि। आइ में टेम्पू पहुंच गेलै ओहिठाम जे फेकन भाई दुनू प्राणी के उतरे के है। तऽ फेकर भाई कनिया कहि रहले, अच्छा हम छोड़ि दै छी, हमरा तऽ आब उतरऽ पड़त, हमर तऽ गाम आब चलि आयल, नहि तऽ हम अहाँके हम देखा देती। ई कहैत जे फेकन भाई कनिया उतरि गेलै। आ फेकन भाई मने मने सोचे, भगवान के लाख लाख शुक्र है कि से हम बचली, नहि तऽ हमरा तऽ बुझाइ छल जते जे से कर कुटुम्ब लए विदाई के कपड़ा किनने छी, ओहि कपड़ा में एकटा और कपड़ा बढ़ाबऽ पड़त। आब एकटा जे सधुएर उम्र के महिला अपना संग में नवकनिया सबके 3-4 टा के लऽ कऽ कपड़ा दुकान पर पहुंच गेल। आ कपड़ा दुकान में कहलकै, अबे जा ले जा, जा एहि दुकान में हम सब दिन लै छियै, नहि चिन्है छह तू सब, अपने गांव के मेहमान है, एकर ससुर अपने गांव में, तू सब नहीं चिन्हैत हेबह, बड्ड नीक बोली विचार है, सब बढ़िया दाम लगा के दऽ दे है, जहिया हम लै छियै सामान तहिया ओही में लै छियै, ले जा। सब आदमी बैठ गेलै। आब नवकनियो सब कपड़ा देख रहल है, छाँटि रहल है। आ ई जे महिला है अधेड़ उम्र के जे सबके लगायल है, इहो जे से अपना ले एकटा साड़ी लेलकै। आब दोकानदार कहि रहलै, कते दाम रखने छियै एकर? दोकानदार कहलकै, ओना तऽ ई 700 के है, लेकिन हिनका ले जे है से 650 रुपया लागि जेतै। तऽ कहै, 650 रुपया, 200 से फाजिल हम नहि देबनि, 200 के है। दोकानदार कहै, एह केहन बात कहै छी, एना होइ है, एते कते कम होइ है, एना हेतै? तऽ कते जिक्र भेलै तऽ ओ महिला कहि रहल कि अच्छा बनी बड़ कहै छै तऽ हम जे है से 50 रुपया आओर बढ़ि जाउ, 250, ओहिसँ बेसी हम नहि दै वला छियै, किछु भऽ जाउ। दोकानदार कहै, एह एना नहि हेतै, एना मे तऽ घटे हेतै, नहि हेतै। आब अहाँके जे जोड़ि चित कऽ अपन कैलकुलेटर तोड़ि कहि रहल कि बड्ड जे है से बड्ड जे है से हम हिनका लए कऽ दे बड्ड अबै छथिन 500 रुपया, ई लास्ट, एहिसँ कम हम कखनको नहि कऽ सकै छी। अभी 500 पड़ि गेलै, ई महिला 250 पर एकर बात नहि मानलकै। लास्ट मे कहल, अच्छा नहि देथिन तऽ हमरा कहै, नहि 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 केना दऽ देबै, घाटा लागि जेतै। तऽ बस ओ महिला कहै, आ चले चल, चले चल, नहि लैके एकरा मे कपड़ा उपड़ा, सबके उठा देलकै, चले चल। ए जतेक अबै छै ततेक बोले एकर मन बढ़ि जाइ है, बाजार में कोनो दुकान के कमी है तऽ अपना जानि कऽ अबै छै तऽ आओर गर्दने काटऽ लगै। एनाहिए पछिलको बेर एनाहिए नहि जे से हमरा सामान देने रहए, तब हम दोसरे जगह लेनाइ शुरू कऽ देली कि चले चल, चल देखा दे दोसर दोकान। 5 मिनट पहिले जे प्रेम भाव रिश्तेदारी सब कुछ जोड़ायल रहे आ एतेक तारीफ केने रहे दोकानदार के, एके सेकेंड में ओकर बात नहि मानलकै तऽ सबटा ध्वस्त भऽ गेल। ई सब तऽ छल किछु अधेड़ या विवाहित महिला के बात, लेकिन वएह महिला के किछु वर्ष जे से पहिले चलि जाउ यानी कुमार में जहिया ओ लड़की रहैया तऽ जहाँ तहाँ रिश्तेदारी में या पढ़ैत लिखैत काल में कहियो जे ओनाहिए जे से अनेरे कोनो बात बाजि देलक, ओ लड़का सब जे ओकरा अगाड़ी पछाड़ी जे करे वाला रहैया, इर्द गिर्द घूमे वाला, ओकरो से बातचीत में अनेरे कुछो बाजि देलक, ओनाहिए हँसि देलक। अब लड़का सब ओहि बात के अर्थ निकालि निकालि कऽ मतलब समझि समझि कऽ दिमाग खपौने है। ओ तऽ ओनाहिए बाजि देलकै, केना आब सोचने समझने अनेरे किछो बाजि देलकै, लेकिन ई ओकर अर्थ निकालि रहल है, मतलब समझ रहल है। लड़का सबके बुझा रहल है कि सब कुछ हमरा प्राप्त भऽ गेल। आब ई चंचल स्वभाव के कारण किछु दिन के बाद मनमुटाव भऽ गेलै, बातचीत केनाइ छोड़ि देलकै। तऽ फेर वएह ओ गीत गाबऽ लगतै, शीशे का दिल था मेरा, पत्थर का जमाना था, दिल टूट गया, इस दिल के टुकड़े हजार हुए, यहाँ गिरा कुछ वहां गिरा। दरअसल में नहि तऽ कोई अहाँ के दिल लेने रहैया, नहि दिल तोड़ने रहैया। अहाँ के मन के भटकाव आ नासमझी के ई सब परिणाम रहैया। ओना प्रेम परमात्मा के स्वरूप है, प्रेम आत्मा से परमात्मा से कैल जाए ओकरा सच्चा प्रेम कहे, या आत्मा से आत्मा के कैल जाए ओकरा प्रेम कहल जाए है। आइ काल्हि के युग में मनक भटकाव या वासना के प्रेम के नाम दऽ देने छियै। जतेक दिमाग ओहि फालतू बात के बगैर मतलब के अनेरे कुछ कहि देने रहे ओहि के अर्थ निकालऽ में लगबै छियै, ओते सही दिशा में चिंतन मनन या अध्ययन में लगेबतियै तब यथार्थ के पता चलत। ओना एहि सब पर अपने सब की विचार कमेंट कऽ के बतायब, आ वीडियो केनाहिए शेयर केनाइ नहि बिसरबै, शेयर अवश्य कऽ देबै। फेर मिलब कोनो आर वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।